दाइ गे दाइ, अखन हमर घरवला पता नहि कोनहु गेलै। आब हेल कऽ खा लै छी। हम जे थरियामे लऽ कऽ खाइ छी तऽ हमरा पेट नहि भरैत रहैए, तऽ ताहि दुआरे आरामसँ बैठ कऽ आइ डेकचिएमे खाइ छी। हँ, आरामसँ। नैहरामे अहूसँ नमहर नमहर डेकचीमे हम खाइ छलहुँ, तब हमरा पेट भरैए। एतऽ हमर घरवला बाते नहि बुझैत रहै छै। देखियौ देखियौ गै, ई हांडी अनने छलियै भात बनबै लए आ एहिमे जे खा रहल छी गै, कनिकबो लाज धाक नहि होइ छौ गै? थारी नहि छौ? केना करै छै खाइ तो कला। रे बा, हम तऽ एहि मौगीसँ एकदम परेशान भेल छी गै। गै खा दे ने, खाइत कला लोक एना नहि करै छै। आना खाला परेश कऽ राखि देलहुँ। गै, ओहि जनममे माल जाल छलियै आँय? भैँस छलही, गाय छलही, सुगर छलही, कथी छलही गै? आ कि घोड़ा गदहा छला सब आँय? खाइतो कला अहाँ चैन नहि रहऽ दै छै। अहाँ हमर घरवला छियै कि कथी छियै? कठबानर छियै की गै? घरे वाला छियो ले कठबानर हमरा बना देने छै। देख देख देखी देख, बाप रे बाप, हे भगवान गै, कहै छै ने गै, अहीमे जे खाइ छै तऽ बापके कहै छै ने 10टा हांडी दऽ दैतौ बियाहमे। केना करै छै? आँय, दऽ दैतौ बाप। है, ककरो खाइत नहि देखले छी, ककरो खाइत नहि देखले छी गै। हमरा भूख लोको लागल यौ। देखतै, लोको देखतै की कहतै? आँय? लोको देखतै की कहतै जे घंटी बुढ़वा के कनिया हड्डिए में खाइ छै। सुन। रुक, गला बैठो। हमरा खा दे रे। काजू लाल मार के। केना करै छै? हटो। पता नहि ओहि जन्म में जानवर छलै कि की छलै। हा सुन सुन। रुकू ने, हमरा अखन हमरा नहि सुनू सुनू करू। हमरा भूख लगै छै तऽ अपना हम बापो के बात नहि सुनै छी। अहाँ तऽ हमर सैह छी, अहाँके बात हम नहि सुनू। हमरा पहिले खाना खाए दिअ। एक भोर से सब काम काज करैत करैत तब फेर भानस केलहुँ हन, तब अखन खाइ लए एलहुँ। खो ना जते खाए के छौ, 4 किलो 5 यौ, किलो हमरा चाउर के खाय- भात दालि धोइ ले, लेकिन बाप रे बाप। खाय लए परसल ले जाउ ने खाय लए यौ। गै सुन, हमर बदनामी हैत एना। लोक अगर कोइ देख लेलकौ की कहतै? कुछो की नहि कहतै। कहतै से बात। के कोइ कहतै? केकरा हम की करै छियै यौ? कोइ खाइ छै तऽ हम देखै लए जाइ छियै? करैत रहतै। हुर हुर, जते हुरबाक छौ। पैर पैर केना पसारने, पैर पैर केना पसारने अछि। तऽ का जुत्ता गायब गेलो, बाप रे बाप। केना करै छै खाइ तो कला छै। सुन, के सुन, बकरैत के छियै यौ? के बकरि देलियै? एही ठाम खायके आदत छौ आ कि नैहरे से आदत लागल छौ? नहिरो से हम केनिया गो से खाइ छियै। ई तऽ एतनी छोटका देखती छै। अहाँ कहलहुँ रऽ बड़का हंडी लऽ कऽ आबै लए, एहिमे हमरा अच्छा, पेट नहि खाय भरल। लए तू हंडी कहने छलियै ने? हे देखी, हे देखी, देख देख देख, तंग तवा हुड़ ले। हे एहिमे निकालला किया? सुना गई, निकालला किया? काल्हि से भानस बनै है, ओहिमे के दालि धऽ दियै, तरकारी हुड़ लिया, सब हुड़ लिया। बाप रे बा, ई आदत अगर एकर एहिना लागल रहतै तऽ हमर गाम छै, एक रत्ती फुसरीके भोकन्नर होइत देर नहि लगतै। पूरा गाममे सौंसे लोक कहऽ लगतै कि घंटी काकाके नवकी कनियाँ जे छै, हँ, सुनर की चिकन की से हरिएमे खाइ छै। जो भाइ, बदनामिए करऽके छौ तऽ हम की करबो? देखै छियै टोला पर जा कऽ कते दिन हैया भेला भौजी। भऽ गेलै। की बाप भेल यौ? रे बाप। यौ, बड़की चाची कहने छलखिन आबै लए, समाज भेजने ए छलखिन, तऽ हम ओतै की जाइ गोली छियै। मारै छी कोनो? देखियौ केना चलिए बोलै जायब। छियै, गोली मारबै यौ? अहाँ डकैत छियै की? नहि, एगो बात हैं? कहली की की? क्या जगह हम घूम के एलियन, बुझलियै? हाँ, की कोई भेलै बेर से? मौका पर काम नहीं चला रहल है। देब अहाँके तऽ मौका बुझले है पर। कि हमर साली के लग गेल हन। कथी लागि गेल साली के? अरे देखा सुनी भऽ गेल हन, शादी होय वाला है, बुझलियै? आइयो तऽ शादी होय वाला तऽ मने मने हुनकर शादी करै छियै साली के। हाँ। आ बहिनो ने कुमार अछि तऽ हुनको बियाह नहि ठीक करबै? तऽ हमर बहिन कुमार है तऽ ओकरा करबे करबै ने, अखन ओकरा नहि करै छियै, बुझलियै? किया? सोचलियै हन पहिले साली के कऽ दै छियै आ तकर बाद हम अपना बहिनो के करबै। से ओहिमे ने कनि नौत जे पुरबै आ कुछ पैसा हम अपना तरफसँ आर दैयो रहल छियै। अच्छा। बड़का जीजाजी भेलियै ने। हाँ। तऽ अभी दिक्कतदारी चले, पैसा है नहि, बुझलियै? तऽ 40-50 हजार रुपैआ जरूरी है, तऽ ओ बुझियौ एक तरहसँ अहाँसँ कर्जा मांगै छी सूद पर। और आगा बोलू ने, और की कह चाहै छी? आओर की, इएह मदद एगो कऽ चीज दिअ। सुनू पहिले, दिमाग तिमाग सठिया गेलै अहाँके कि पगला गेलियै? आइयो बहिन के शादी अहाँ नहि करबै? बहिन जे अहाँके जवान अछि, 10 लोग के नजर में जब बेटी जवान होइ छै तऽ समाज में आबि जाइ छै जे फलां के बेटी शादी करे वाला। काल्हि चर्चा चलैत रहै जे कलुआ के बहिन बियाह करे वाला छै। साइर के बियाह ठीक कऽ देलियै, नौत पूरे में 50,000 रुपैआ लगतै, से कर्जा लऽ जेबै, आ बहिन के अहाँके बाबुआ नहि हैत? आ बाप बराबर तऽ अहीं छियै ने यौ। शरम नहि अबैया एको रत्ती? अहाँ तऽ आर हमरा केहन केहन पगलेबे करब। लोक हम कहाँ कहै छियै कि हम समाजमे बहिन छै। के बियाह नहि करबै। की पता? ओ अखन पढ़िए रहल है, बुझलियै? हाँ। आ हमर साली ज्यादा जवान है हमरा बहिन से ज्यादा, बुझलियै? अच्छा। तऽ ओकरा केनाइ जरूरी है। ज्यादा जवान छै, ओकरा केनाइ जरूरी। 50,000 रुपैआ जे कर्जा करबै आ 50,000 रुपैआ जे बहिन लए रखबै तऽ की काम देत, से पहिले कहू ने। अरे ओहि समय आँय? तऽ हम कमेबै, तें ने अखन नहि कऽ रहल छियै। जब हम अपना पैर पर खड़ा भऽ जेबै पैर तब पर ओकरा खड़ा से भऽ जेबै। हमरा पास पैसा तैसा नहि है, बुझलियै? जे अपना बहिन के बियाह करितहुँ नहीं तऽ घुमा फिरा के कहू ने कि नहि दै के मन है। 1 लाख झूठे रुपैआ के एक मांगतौ लाख, से 1.5 लऽ लाख कऽ देतौ। करै छी। हमसब ओहन मदद करै छियै समाज लोक के। हाँ। बुझलियै? अहाँ जकाँ नहि जे साइरक बियाह करबै, बहिन के बियाहे नहि। बहिन के बियाह होबे करतै, कहलकै नहि जे देखा तऽ होबे नहि दिअ, करतै। बुझलियै? लोक सुनत तऽ की कहत? हो काका, तोरे खोजै छलियै। हमरा? हाँ, कहलियै बहूके जे बेमारी भऽ गेल हन तसलामे, हण्डीमे, कड़ाहमे खाइके से आदत नीक लगै है? आँय, नीक लगै है? एक दिन तोरा अङ्गना गेल छलै हमर कनिया, बुझलह? देखलका तोरा बहूके जे खाइत। आब हमरो कनिया जिद करै है जे हमहूँ हरिएमे खायब, हमहूँ कठौतिएमे खायब। है। अब बता, हम की करिए? तोहर कनिया गेल छलो हमरा अंगना? हाँ। की देखलकै रे? देखलका तोरा बहूके तसलामे खाइत, जाहिमे भात करै छ ताहिमे कड़ाह वाला। हमर कनिया कहलकै तसलामे खाइ छै। हे, बाजि कनिक अपना अथी नहि होइ छौ। हमरा नहि कि है। तोरा नहि अथी होइ है? आँय? हमरा घरमे कोनो थारी नहि रह, हमरा घरमे बाटी नहि। ओ। है, रे हमरा एहिठाम जे कोनो पर पाहुन पर पहुँचै छै तऽ एक तरफसँ सजायल रहै छै तरकारी, तरुआ। बात के तू सब झापे के कोशिश नहीं कर। झाँपै नहि पूरा छियौ। गांव के लोग के पता है कि तोहर बहू कठौता में खाई है, बुझल है? उ झापे के कोशिश नहीं कर। बाप रे बाप, जनाब जा कते बड़का भरखम्मी है गिरथाइन के सियाई के। हमरा केना एकटा बुझै चीज छै? नहि नहि, हमरा एकटा चीज बता, हमरा घरसँ कोनो दुश्मनी छौ बौआ तोरा? दुश्मनी नहीं है, लेकिन ई जे एकटा ओहिना गौआ सब जे छै बुढ़ारी में जे बियाह केलिए तऽ करेज फटै छै, करेज सबके लोग के फटै छै। कैला करेज फटते? बियाह केला तऽ तू ना रखने छह। हमरा सन कनिया एहि परपट्टा में कोनो साथ हेतै? आँय, देखऽ में, सुनऽ में, गुण में, आँय? ओहन गुण वाली नहीं चाही जहरिया कठौती में खेते एक्शन कोना भाग नहीं बक। अही दुआरे कहै केना छै तोहर जिंदगी कटै है से नहि नहि, जानो। अही दुआरे लोक कहै छै जे जर जनानी या ककरो अंगना में नहि आबऽ दी, दरवाजे पर लऽ जाकऽ बात करी। आँय? अगना में केकरा के नहीं जाए है, लेकिन जकर चाइल देखे, शिक्षा देखे त लोग के शौक लग जाए ने। से शिक्षा बात है। रहै छै। ई शिक्षा सुधार ला, बुझला ने? बहुत खराबी मौगी के करता। मौगी के एतबे लए पठबै छी सबके अंगना अंगना, ओकरा घरमे कते नून पड़ै छै, कते तेल पड़ै छै, कते खाइ छै, कथीमे खाइ छै। केहन पता हगना छा, केहन छा हो? खाइ छै दोसर तो- मरदा है, बारे खाइ छै तो तोरे मौगी, तोरे मौगी खाइ छै तो। खाइ है कन जाना। अरे बाप रे बाप, इएह डर छल, इएह डर हमरा छल कि कतहु बात अगर एम्हर ओम्हर फैल गेलै, एँ, तऽ फैलिए गेलै, फैलिए गेलै, की करबै? आ इलाज तऽ करबे करबै। काकी, ये काकी। की? ये ई की करै छथिन? आँय? खाइ छी कनिया। बूढ़ भऽ गेलै, नाक लागले छै हिनका। हँ गे गे, तऽ हमरा रिश्तामे साउस लगै छै, तकरा तऽ की कहतियै? की भेल कनिया, की लाज भेल? नहि होइ छनि कहिनो हिनका? हम तऽ कथी? दही मांगैली नहि हिनका से जोर। दही? आ ई की करै छथिन ई? खाना खाइ छी कनिया, की करी? एक भोर से सब चीज केली हम, अखन या खाइ लेली हम। हे भगवान, हे भगवान, अखनो छोड़ देत ना। ए औरत के ना अहुना नहा धो के छोट बर्तन में खाए के चाही। या कनिया रुकू जे बात कहै छी ने सब सुनै छी है देहो पर पड़ैया ओना राक्षस जकाँ करथिन कहै छै कि मम्मी एना के बोल छै खाइत कला लोक राक्षस होइ छै केना राक्षस बाजै जकाँ तऽ खाइ छै थारी बाटी नहि छै हिनका घरमे कनिया हमरा थारी में नहीं पेट भरैया आ ई तसली में डेकची में पेट भर जाइ छै ओ गलती से भगवान हिनका ना मनुख में जन्म दे देलखिन हिन ना राक्षसे रहत हँ, बक लाज नहि होइ छै केना खाइ छी उल्टी जकाँ मोन हमरा होइए खाइ छी दही नहि छै अहाँ जाउ रहै से खा गेलियै भोरेमे दऽ देलियै अहाँके ससुरके सुनत ने अखन हम देखलियै ने तऽ ककरो नहि कहबै ई आदत छोड़ देत थारीमे लोक नीक जकाँ भात दालि सब्जी तरकारी भुजिया धऽ के तब प्रेम से खाइ छै हमरा अहाँ पढ़बै लए एलहुँ हन हमरा जे छै से ओहि थारीमे के जे छै से खाइ छियै हम कोनो बच्चा छियै हमरा छठियार भेलै हन की हैं थारीमे लऽ कऽ अहाँ लेल ज्यादा से जाउ जाउ नहि अहाँ तऽ खाउ छठियार नहि भेलै ने हिनकर जे ए, थारीमे ज्यादा खाइ जे छै छी से अथी करै लए एलहुँ हन जाउ घर में भोज भेलै ने जे ई तसली में बैस के भोज खाइ भेलै ने, छथिन खाइ छै तऽ ठीके कहै छै जे एहि गाँवके बड़ मौगी मनसाके केना जरै छै दोसरके खैला नीक नहि लगै छै अहाँके जाइ छी कि अङ्गनामे खाय लए कि मांगे लए गेलहुँ हन कहियो जे इएह तरकारी कहै छै दिअ बूढ़ पुरान के दूगो रुपैआ ककरो धरा दियौ ठकि के लेकिन बुद्धि नहि दियौ केहन छथि जात केहन मुँह के मुँह छै के छ घंटी काका आहो की तोरा घर में तो एक बोरा चाउर हमरा लगे दू चारे दिन में सड़ जात होता ए राक्षस छियै रौ आँय ए तू नहीं राक्षस छ काकी राक्षस ह बुझल हक सुने में आयल हन कि जखन तखन खाली खाइते रह ओहो की बट्टा में अरिया में जाहिमे भात बनबे तई में ओहि खाए वाला चीज है वएह ला खरीद देलक हन उ खाए ला देखने छली तू जाकऽ नहि नहि तू देखली कहियो हम तऽ नहि देखलियै हन जहिया देखबह तहिया तऽ हम उहे कहबह कि हे देखक देखक तू नहि रह छह घर पर से गाँवमे सबके पता है कि अथीमे खाइ है कथी ओकरा कहै जाहिमे भात बनबै है अरे तसला हमरा एकटा बात कह सार गौआँ सबके जते छै एतबे काज रहि गेलैए ककर मौगी ककर बेटी ककर भौजाइ की खाइ छै कोना खाइ छै से गाँव में इएह सब पता चलता है गाँव में गाड़ी के ला दै छह आ गारि नहि देबै आइ- गारि कथी आइ, लए देबहक? झूठ आइ? फूस हमरा हमरा परिवार के कोई हमरा झूठ फूस नहि कहै है बुझलहक खाइत हो तऽ तैं कहै है खाइत है तऽ तैं कहैया है हमरा घर में कथी के कमी रह कथी के कमी हम कहाँ कहै छियै, सठि गेल हन अन्न सठि पानि गेलैया लेकिन ई चालि चलन सुधार सुधार। बुझलक आ कहीं एहन नहि होय कि सबके आदत पड़ि जाए अच्छा उएह में बुझि खाय के। गेलियो आ सार मंगला तोरा कहने हेतौ ऐ, हे, झूठे अहिना- लग गाड़ी नहि दह। अहिना हमरा मंगला भेटबो नहि कयल हन, अहिना कए दिन से। मंगला जे छै से हमरा एक दिन कहने छल तो सब बुद्धि केने छै सिका बुद्धि राव आँय, कथी सिका सिका बुद्धि बुद्धि? सार पंचायत बैठा देबो पंचायत ओ, बैठा देबो हमरा बुझली उल्टे ना? हमरा पर पंचायत बैठबा रे पंचायत तऽ तोरा पर बैठाबे के तोरा चाही पर बुझलक कि नहि बैठेबो। सुधार एक नहि बोरा होइए चाउर सधि जाइ छै हिनका बाप के घर से आनै छै ए, हमरा बाप के एक घर से बोरा। ज्ञान बा? ए, हैं? तोर तोर बाप दऽ जाइ छौ हैं? तोरे बाप दऽ जादा खूब खा ना के कहै खेबै नहि खाय नहि लए खेबै नहि खा गे ना हैं? लेकिन ई सब आ ठीक नहि यदि करै छै। आ सुन यदि हमर मौगी खाइते छै हाँ। हाँ तऽ तोरा किया पछुआर फटै छौ रे हमरा किया पछुआर पटत फटै लेकिन छौ? खराब लगे ना हो खराब राक्षस लगैया। से जो में खेते इसमें नादी बना हिनका दे घरमे बड़का गो। झकेला जाइ छै। नादी में केवल सुन ले सानी बाबू, लगा दिया सुन ले। कुट्टी जकाँ हम बड़ नीक लोक छियै तऽ बड खराब तऽ हमहूँ बड खराब छियै बुझलक कि नहि देखऽ मे लगैया से हरियासन के मुँह देखऽ मे लगै छै हरिया हाँ, सन के कते खूबसूरत छियै कते खूबसूरत छै हाँ। हमर कनिया खाइया रे चुगली चाची की भेल यौ एकटा बात अहाँके कहैके है कोन बात कहू ने जल्दी सिंह कनी काम कहली छै। की कि बुढ़वा के बहू नहीं है कोन बुढ़वा के बहू अरे घंटी बुढ़वा के अच्छा से कहनु अरिया में कठौती में तसला में ई सब में भात लऽ लऽ के खाइ है से हमर कनिया जे देख लेलकै आब हमरो जिद केन है अच्छा। कहै कि हमहूँ कठौतिये में खायब हम थारी बर्तन में नहीं खायब जा तऽ लोग थारी में खाइ छै कि नहि कि लोग कठौती में उबड़िया कठौती में खाइ कठौती में है? खाइ है बड़का तसला लऽ ले जाहिमे भात बनबै छी आ ओहिमे हाँ। खाइत रहै कहियो देखलियै बड़का कठौ अरिया जे होइया हाँ। जाहिमे रोटी बनबै छी ओहिमे खाइ है मने बुझियौ तऽ- अरिया में? हाँ अयो तऽ ई बुढ़िया पगला तगला नहि गेलै हम हन की जाने गेलियै बुढ़वा की बुढ़वा के कहलियै तऽ की कहिए हमर बहू नहि खाइ हमर बहू नहि खाय गाले माले जीते हमरा से झगड़ा करे जा तऽ एहि लए कैला झगड़ा करतै खेतै लोक तऽ कहतै नहि कि ओ झाँपै छथिन से कहू पहिले उहे झाँपने ना। से होय वाला छै आइ बीमारी पटा रहलै आइ हमर कनिया सिखलखिन काल्हि अहाँ सिखबै काल्हि अहाँके पुतहु सिखत बेटी सिखत जे हमहूँ खायब कठौती में तऽ की कहतै लोक गाँव घर में देखियौ खराब चीज होइ छै तऽ तुरते लोक ओकर प्रचार कऽ दै छै आ उहे ना। नीक चीज होइ छै से कोइ नहि प्रचार करै छै तऽ ई बुढ़वा के 10 गोरा बीच जा कऽ कह कहतै कि ने जे एहन काम किया करे है ई बुढ़िया से हम कहू ने कहली तऽ पहिले। हमरा से लड़े आँय? लागल। लड़ऽ कहलकै लागल ना हमर बौआ एना नहि करे, हमर बौआ एना नहि करे, जे थरिया बर्तन के कमी भऽ गेल हमरा घर में से कहै। झपने से होय वाला छै, से पहिले के कतबो झापतै ना, आइये। आइ सूरज भगवान उगलखिन आ झापि देबै तऽ झपने भऽ जायत कि उ देखारे हेथिन से नया कहू कनिया पहिले। मनिया रहितै तऽ एगो चलबो करितै, आ ई बूढ़ पुरान भऽ के एते अकल बुद्धि भऽ के तब खाइ ओहन बर्तन सबमे, एगो यौ, लाज शरम नहि होइ। लाज शरम सुनू, हमरा होइया कि जे बुढ़िया के दिमाग दिमाग घसकि गेलै हन, हमरो बुझाय बुझलियै? पगला गेलै, बूढ़ जे भऽ जाय तऽ हँ। सठिया जाइ लोक ने, बच्चा ताहि वाला दिमाग चलते भऽ जाय। बुझाय ओकरा डॉक्टर बैस से देखाबो जे केना के दिमाग नीक हेतै, ओकरा जे मन फुरैत हेतै से अपन करैत हेतै, थारी नहि देखाइत हेतै, अरिये हंडी बाटी ओहिमे अपन खाइ छै, से पहिले कहू। तऽ भेटत ताहि नहि तऽ चलते। बुढ़बा के कहबै कनि, अहाँके कहि दै छी हम हम कहै तऽ लए। कहबे करबै बुढ़बा के, केना नहि हँ। कहबै? एहिसँ तऽ संस्कारहीन होइ छै गाँव घर के कि नहि यौ? बुढ़बा ने बदनामी आँय? होइ है ने। आ अहाँके कनिया कहैया, काल्हि भने देखै छियै हमरो दियादनी छै, ओहो कहतै जे ला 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 ला। ए कालू बौआ छी? हाँ भौजी, की की हाल समाचार? बड़ नीक, बड़ नीक। आ ये गाँव सबमे की की देखऽ के भेटै छै? ककरा की भेलै? हँ, घंटी बुढ़बा ओतऽ गेल छलियै या कनि दही ला, बुझली? हाँ। ओकरा मौगीके बुढ़ियाके देखै छियै डेकचीमे तसलामे भात दाल एते धैने आ एना एना खाइ। अब बात देखियौ, इएह बात हम घंटी बुढ़वा के कहलियै हन तऽ पतियेबे ने, हमर बहू खायत। ए अहाँके आबे पहिने से बुझल है? कोई कोई कहने छलै तऽ हमरा विश्वास रहै, हम आँखि से देखतियै तब ने। अबे अहाँ कहाँ दून देख के एलियै? हँ। आब दही बताउ। जोरन लाबऽ गेल छलियै बौआ। हाँ। जोरन की लिउ, हम तऽ देख के हम तऽ हमरा तऽ अचम्भा लागि गेल, एते हम दूर दूर एलियै या कहलियै काकी औरत जात घर के लक्ष्मी होइ छै, होइ छै कि नहि? हाँ। ओकरा तऽ नहा धो के कहै छियै चूल्हा चौका छुअ के चाही, थारी बर्तन में एक बेर नीक जगह खाय के चाही परस के। ए हमरा नैहरा में सब अहिना खाइ छै से कहै छलैया। अब बताउ, मतलब अरिया डोल बट्टुक ई सब खाय वाला आ चीज ये ओकर बौआ, नहि? ई बुढ़वा दोसर दोसर के पंचायती में बैसै छै तऽ अपन पगड़ी एकर डोलै छै। आँय? ए आब कोई भेलुओ देते, पूरा गांव में पता चल गेलै हन, बुझलियै? सब जाइने गेलै ने। तब की? आ हम कहलियै हम ककरो नहि कहबै। आ आ देखियौ। देखियौ भर गाँव ढिढोरा पिटाइए गेल। अहाँ नहि कहबै तैयो बात छुपल रहै, हमरा पहिलू से पता चल, अबे अहाँ कहबो केलियै हन। अहाँ अपना घर के मौगी मेहर के सैत के रखब, नहि तऽ ए। उ तसली में खाइ छै, अरिया में खाइ छै, आ कहीं एहन नहि कि नदिये में खाय लागल। कोन सब बात हम गाँव में घर में बजै छियै, लेकिन ई बात नहि बजै छियै, कहीं ई बजलियै कहीं ओहो खाय लगै। वएह ने, कनि देर आरो हम टिकती ओतऽ तऽ हमरा बुझाइए कि हमरो मन हुए लागत ओहिना खायके। वएह देखियौ, होइ छै देखा देखी से नीक चीज नहि देखा सीखै से छै देखी से लोक। की नहि होइ है। देखा देखी से नीक चीज नहि सीखत, लेकिन बेजाय चीज पहिने सीख लेत। बताउ, जाहिमे डोल में सुनै छियै डोल में पानि भरे है लोक। ना हम आ देखलियै अरिया में पानि धरने छलैया हाँ। आ डेकची में भात धरने आ बताउ। छलैया, खाइ छै राक्षस जे मोन आब घंटिया मिलक ने हमरा तब ओकरा देखाबै छियै। जुलुम होइ छै अरियामे लोक खाइ। काका हिनके खोजै छलियै, बुझलखिन ई हमरा भेटे गेलखिन एहिठिन। हमरा? हँ हिनका। हमरा से कोन काज छ? देखियौ काज रहै छै तहने ने लोकके लोक खोजै छै, से पहिले कहौथ। कतऽ रुपैआ बिना- पैसा चाही? नहि रुपैआ पैसा नहि चाही हमरा, भगवान कोनो अपना कमी देने है जे हिनकासँ रुपैआ पैसा लेबै? से पहिले कहौथ। सएह तऽ, भगवान तऽ तोरा आँय? कोनो चीज के कमी नहि देने छ। वएह ने, से कहौथ। तऽ कह कह की काज छ? काज ई अछि हाँ। जे देखथुन काकी जे छनि आ ई जे हण्डीमे बैस कऽ खाइ छनि, अहियामे बैस कऽ खाइ छनि, से ई नीक काम भेलै? बुढ़ियाके मोन खराब भऽ गेलै हन तऽ डॉक्टरसँ देखा देथुन ने, से कहत पहिले। दिमाग तिमाग ढीला भऽ गेल हेतै, पगला तगला गेल हेतै, ताहि दुआरे खाइत हेथिन। आ ई भरि गाम प्रचार जे होइ छनि से नीक लागै छनि? मंगलाके घरवाली कहै छै जे हमहूँ खायब, हाँ, ओहो हाँ। खाय लए, करिकबाके घरवाली कहै छै हमहूँ खायब, तऽ ई नीक लगै छनि से कहत पहिले। तोरो मन होइ छ खाके? जब उ खेतै तऽ देखथुन नीक चीज के सेहनता नहि हाँ, तऽ होइ छै खा ना। आ खराब चीज हाँ, के हंडी सेहनता मंगा, सबके घरमे होइ छै। हंडी नहि छ? हंडी हमरा मे हम लगबिह। किया खायब, हम नहि, सुनऽ थारी ने। मे खाइ छी। सुनऽ ने, बुझलखिन? हमरा लगबिह, हमरा लग हंडी हमरा तंडी के लगबिह कमी तऽ- नहि छै। ए। देबऽ ओहिमे बनैया, ओहिमे सबटा लऽ कऽ खैहऽ। हिनका लग है। जेबै से हमरा अपना भगवान कमी देने है? हाँ तऽ नहि? कमी देने तऽ अपने कमी देने खा तऽ ना अपने ओहिमे। खा ने। देखऽ, हमरो दियादनी सुनऽ कहै छलै ने, हमहूँ खायब यदि हंडी मे। ककरो देखी हँ आ कि कोनो चीजमे खाइ छै या कोनो चीज हँ हाँ। तऽ चुपे चापे घरमे ककरो से पूछऽ के आ कहऽ के जरूरत थोड़े छै। अच्छा। अपने हंडीमे बनाबऽ, ओही हंडीमे खा लऽ, बचतऽ तऽ घरवला के दिहक, बेटाके दिहक, बेटीके दिहक। हिनको दिमाग घसकि गेल छनि बुढ़वा, बुझलखिन दिमाग ने? हमर नहि। पंचैतिया करत हाँ, करत घसकि गेल दिमाग छनि हमर दिमाग। नहि घसकल छै। 10 लोक के बीच में जाइ छनि तो मुँह सब फुरुक जते मरै छहक लए। तकर सबके दिमाग अच्छा। घसकि गेल छै। बुढ़वा कहाँ के एक अहाँके रुपया नहि कनिया दूध मरि हंडी में जतियै। खाइया, ऐसा नीक। अहाँके कनिया एना सुतैया, एना अहाँके सुतैया, कनिया एना ओना अथी करैया। करैया, करै छथि। कहथुन जे ओकरा संस्कारहीन जे करै छनि से पूरा गाँव के जे संस्कारहीन बीमारी जे पठा करै देलकनि छै। प्रचार करै छनि से नहि हे। करै लए, बुझलखिन? ई चुगली वाला काज नहि करबऽ। हम नहि चुगली छी चुगला तऽ ई छथि हिनकर बहू जे अरिया में खाइ छन आ हंडी में खाइ छन से बड नीक तोहर बाप के आँय? कमाई के हमरा तोहर बाप के कमाई किया खेतन आँय? हमरा बाप तोहर के कमाई ससुर हम के खेतन, कमाई आँय? आँय? हमरा तोहर ससुर तोहर के सास के कमाई किया खेतन कोन सुपात के खेतन हमरा ससुर बियाह कन है, छन त बियाह कन हमर छन। कनिया हमरा ससुर के हमर हमरा कनिया घर डोले में हमर खेतै। साउस हेतन अब तऽ खा है, देबै ए तऽ हम। हमर कनिया खाइया हमर नहि कनिया हमर कनिया खाइया नहि खाइया नहि। आब नहि कहबै की खाइया, जहाँ कहबै। अंगना में कोनो मौगी आबू ने तऽ डोले में खायल कर डोले में हाँ। खायल कर बाटी में हिनका देह पर भात दाल राख देतन सबटा के एकैटा बात। बड़ नीक लगतन कनिया हल्दी लाज में शरम खाइया। हेबे नहि करैया विचार आबो करत बेटा के कनिएक। तऽ बियाह केला बेसा बेटा तीर्थ के बियाह पर केला एलथि, बेटा छह के ते बियाह सुनर केलथि। हैं? हमरा के? कनिया सन पुतहु छा छह चाँद के सुनर सन के छै झलकै छै दस थुकि कोस देता, अलगे थुकि से देता। थुकि देता निर्लज्जा बुढ़बा कालू की भेला? कहाँ रहै छै रे भेटो मुलाकात नहि कहाँ कर गाँवे घर में रह छै कतऽ रहबै बुझही कहलियौ एकटा बात पता हो की भेला अरे घंटी के बहू नहीं हो बुढ़िया कह ना तोरो मन में कुछ हो हमर मन में के जे भेटे से घंटिए बुढ़बा के बारे में कहे हो रे तऽ की कहिए गाँव में बीमारी जे फैला रहल तऽ ओकरा ओकर बात नहीं कहिए तऽ केकर बात कहिए आँय से तऽ सही कहै छ बुझल हक आ घंटी बुढ़बा भेटलै हमरा हाँ। तऽ कहलियै कि का की सुनै छियै अरहे डोल में खाए ह हम्म। तऽ कहे के कहलको हम्म। के कहलको कुछो में खाए हम्म। बताब ओ गाले माले जीतत रहै है हाँ। हमर कनिया गेल रहै तऽ देखलकै बुढ़िया के हाँ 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 एकदम राक्षस रहैत खाइत तऽ कहलकै ये माँ एना किया करै छी आब ओहि दुआरे हमर कनियो सीख लेलकै बेल ल ओ कह जे हमहूँ खायब बड़का तसला में बड़का अरिया में हमहूँ इएह खायब डर है कि कहीं आँय? हमरो कनिया नहीं सीख जाए ओहि दुआरे घर में चर्चो नहीं करै छियै रास्ता पेरा तऽ ककरो लग कहियो दै छै ई बात हम्म। ई घर में नहीं कहै छियै बुझला बुझी तऽ ई सब आदत बुढ़ारी में ठीक लगै है साफे नहीं आँय? ठीक है लोग कनिया मनिया रहे धिया पुता रहे तऽ बुद्धि नहीं रहे दिमाग थाली नहीं में रहे। प्लेट में खेबो आँय? करे अरिया में कहीं खेलके हन अरिया डोल में में कहीं दालि पीलके हन तसला में बड़का तसला नहीं हो कठौता हाँ। जे कही हो कथी कहे से में खाई है बतावा आँय जा भने ई कहि देला हम बाप रे बाप जकरा मुंह नहीं कान जकरा घर में अपना 72टा छेद है से हमरा घरवाली के कहत आ कहत केना नहीं जे बात सच छै से तऽ कहबे करतै है कतऽ छियै हे भगवान की भेल की करै छियै लाल मुँह दे मुँह दे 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 जखन आबै छै तखन हमरा खाइ गै। कला दे कहाँ ना किया तोरा करै छियै? कारण बुझै छी जे इज्जत हम एते दिनमे बनेने छलहुँ हँ सभटा इज्जत हमर मिट गेल की भेल? आँय? चाहे ओ मंगला होय करिया होय हँ या जे मौगी मर्दबा होय पूरा गाममे एतबा बात फैल गेल छै आ कि ओकर ई सुनऽके लेल कोनो बात तैयारे नहि छै बोलू ना बोलू आँय? चल छोड़ा। खो- खोल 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 तू छोड़बा के नहीं छोड़बा तू एबे राख एक मिनट में पढ़े एक मिनट में पढ़े ई हंडी बटुक में खाना नहीं छोड़बा नहीं छोड़बा खेले हमरा कर आदत ये हम एही में खायब तो हम जे मरि जेबो तऽ राँड़ भऽ जइहे सुन सुन न सुन हम मरि चूँकि हमरा देखी तोरा कोनो चीज खाय पियमे हम दिक्कत नहि देने छी देने छियौ नहि। जे कहै छै से माछ कहै छै माछ कहै छै कपड़ा लत्ता गहना जेवर जे कहै छै रुपैआ पैसा सब दै छियौ हँ इज्जत बना कऽ रख जब हमरा इज्जते नहि रहत तोरा कारण आँय इज्जते नहि रहत तऽ हम जीका की करब हम जाइ छियौ मरि जेबौ बुझलही तऽ भऽ विधवा भऽ जे ई नुआ सब कते उज्जर पहिन लिहे आ उजरे रंगके जे छै से बाटी अथी हंडी रहतौ ताहिमे बैस कऽ खूब हुरिया खो खो सुनू पैर पकड़ छी यहाँ नहि मोर ई की कहि रहल छी जहन अहीं नहि रहबै तऽ हम जी कऽ की करबै जे हमरा लग मुँह नहि उठबै छल आँय जे छौड़ाके हम कोरामे खेलेने छी से एखन हमरा गारि पढ़ैया हमरा 10टा अपराध दैया ठीक छै एहन अहाँके तकलीफ सुन यऽ। सुन हम बुझै छियै कि तोरा धिया पुतासँ आदत छौ हाँ। तोरा माय बाप ई चीजके नहि छोड़ेलको आँय ना। वएह आदत लागल छौ ने हाँ। ई चीज तऽ माय बापके करऽके चाही जदि तोरा खायके हेतौ कहियो एक बेर कऽ हाँ धीरे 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 कोशिश करबी ने तऽ छुटि जेतौ तकरा बाद जते आदमी हमरा कहने अछि ने हाँ ओकरा सामनेमे जे थारीमे खेबही तऽ हमर बात सत भऽ ठीक जेतै छै अहाँ अहाँ हमरा जेना ही कहबै तेना ही लेकिन हम मोरू नहि आ एहिके बाद जाहिमे नहि कहबै खेबही? नहि जाहिमे कहबै खाय लए तहीमे हम खायब लेकिन आदत तऽ नहि यऽ लेकिन धीरे धीरे हम सुधारैके कोशिश हाँ करब हाँ हमर शपथ खोता अहाँके शपथ खाइ छी नहि ने खेबही नहि आब डेकचीमे नहि खेबै थारी में खेबी ना? हाँ, थारी तू में जते बड़का थारी कहबी तते बड़का आनि ले ले जो। ठीक छै।